अरे गिरतै ये छी खसे गतैया गतैया और मेरे पप्पू ये ते बाप रे बाप ये गतैया गतैया ये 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 ला ला चुपचाप बैठल कि नहीं बैठले ला ला नहीं कर हमरा ला गे तू केने दुन फेंकै छी हमरा पोता के आय जी उड़ जाता है मने जे उड़ी तो हाँ भने चुरकी नोच नोच पोता नोच नोच अब ला ना ले भगलु आप हाँ, ला हमार पोता चान सन हसैया भगवान सन मुइत लेल की पैंट में हम उतर है तोरा की लगै छौ गे सारी भीज जतौ हाँ भीजत है मूत रे पोता हग रे पोता हमरा साड़ी में आ ओहि छमकी के मुंह में मुइत दे आ तोरा मुंह में मुइत हाँ तऽ मुइत देतै पी लेबै हमर पोता ही अमृत है कथी लागल है नहि रे पोता ला ला अब तू बड़ी देर घुमा ले अब हम बड़ी देर घुमाएब नहीं चल पोता चल जमा के हे केना दुनू ही ऑल पोल होइए गे ओल पोल केला होतै कहै छी दादी हमर हब ओल पोल का हमरा लगी नहीं हमरा लगी पप्पू कहता आ आ तू छोड़ ना हाथ हाथ केना छी छोड़तै? जान के आ दै छी हाथ नहि बढ़बै छौ हाथ बढ़बे तू नहीं बढ़वा दै छी हाँ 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 देखी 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 हाथ देखी गे दे जो पता कहीं नो नो नहीं नो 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 नहीं कहै छौ नहीं कहै छौ नहीं कहै छौ हे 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 आ आ कहै छौ दी दी कहै छौ एक दिन दुनू कोइ रहै है ओ छोड़े में लाग तू नहीं कहली हम कहबै माय हाँ बौआ के भूख लागल होती ला नहीं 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 भूख नहीं लागल त हमर पता दे छौ हंसै छै ओए सब एन्नी से लोचे या ओन्नी से लाउ लोचे न बड़ी देर के नहीं नहीं बेकार हम एकरा दऽ देलियै हाय हाय करी हपे गे बेटी ओना नहीं करही न दादी के देख तऽ हमरा बेरू नहि दही कोई नहीं रखती बौआ के भूख लागल होती लाउ माय भूख नहीं लागल है, भूख लगती तोरा लग दे अब भूख ठीक है लागल है? रखी हुआ ने भूखे पिया हाँ हाँ नहीं देबिया नहीं देबिया नहीं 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 एगो साथ लगा दिया हाँ लगो अरे पप्पू क्या के धर देखी छी केकरा दिसन जाही कैला हमरे दिसन आते हे धरही ना तू पहिने कैला हम धारू भुइया में हमर चुट्टी काट लेते हम- जाई जा बुढ़िया जाई हट हम नहीं अच्छी पिछाड़ छी फोम तो जो फॉर्म लगा दे फोम लगा जाओ हाँ राख हे फॉर्म लाबैत रह आ फॉर्म पर तो ही सुतैत रह हम तऽ फरार भेलियो पोता के लगा आयो जीजा ई केकर घर हबा ई हमरा गांव के मुखिया के कहली आब हम चलि जैती से बढ़िया रहिते। देखी तऽ भौजी केना बात करै छियै आ भैया घर पे हवे नहि करा जाय जाय करै छी कथी घर पर कथी कहू तऽ घर पर बड़ काम है जीजा छी हम आ ध्यान हब घरे पर हमरा। ओए, ई बड़ अद्भुत के बात नहि बजै छी भौजी हैं अब भऽ गेलै 10 दिन रहली नहि बैठ के खैली नहि आर खाउ 2 दिन देखियौ ने कते आजन बाजन होतै अखिनता तऽ किछो नहि चिंता तऽ एतने भेलै बुझलियै आब बहुत खर्चा होतै। हाँ हाँ हम बुझि गेली एगो पमरिया ने चलि ने तऽ भागल फिरी। अरे उ सब बहुते के धरे है बुझलियै ओहि दुआरे हम भागल घूमी। हम तऽ ओना एगो हम मंगलसूत्र दऽ देलियै। अहाँ कथी लए भौजी से कहू अहूँ तऽ बहुते काम केने छी अहाँ कथी लेब से कहू कथी बनवा दू अहाँके हम बनवा देब। हमरा कथू नहीं चाही भिनाजू हमरा बौआ के जिंदगी जानल तऽ हमरा वाला उहे बहुते है के। तऽ ई नहि भेलै बात चलू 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 हमरा घर जाय के है के। अखनी जाय वाला बात नहि कहू। नहीं नहीं हम आब जाब तैयारी भेल छै देखै ए हम छियै। भैया के फोन कर देबै तऽ अग्रणे बात जेनाइ। केना करी भिनाजू? हाँ हम बात बुझि जे के हमरा पोता के जब एते टा के होबे ने पोता तऽ एते टा के साइकिल कीन देबो आ एते टा के होबे तऽ एते टा के साइकिल कीन देबो आ एते टा के होबे तऽ एते टा के साइकिल कीन देबो आ बड़का होबे तऽ मोटरसाइकिल कीन देबो। हमरा चढ़ा के लऽ चलिया मंदिर घुमाबो की पोता है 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 हमर पोता है हमर बुआ तू तऽ कते झिमनी फड़ल है तोर मम्मी झिमनी के तकारी आइ कलकौआ नहीं चल कतऽ जेबा घुमा हो बाजार जेबा चलबा चल आब तो छोड़ सुन के छुआ नहीं देबी हम। हमार पोता चालू चालू, हमार पोता चालू चालू। गे ए ये नी। हाँ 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 ये दे देखो हे कते टाके भ गेल बबुआ। हाँ देख जाओ गुरकै है, गुरकै है। हाँ। मुंह कान आन मन बुझाही रूपचन में स। हाँ हे पता देखो मतार सन न रूपचन में सन है। बढ़िया आई होते हे कहलियो कनी जाइ छी दुकान में हम। कैला कथी भेलो से? एकरे नाना गाम नहीं गेल रहियै तो छठियार में छड़ा के नहीं देलियै तो जाइ छै दुकान पर 2 गो 5 कर एकरा देखो। हाँ हाँ जा कपड़ा लता अपन कीन लेती। हाँ तो हमरे दिए। तोरा कहला देबो कनिया के देबी। हमरा दिए। करै छै कैला एना गय हैं ओकर बेटा है तो ओकरा देबे कि तोरा कहला देबो? हम हमरा घरे कनिया भी है केना क कम ढोक दै छै। हमर पोता हमरा ल रहैया 24 घंटा हमरा ल रहैया। ये तोरा ल रहू आ कतौ रहू गार्जियन है घर त भ गेलै ने। ए हम ढोकी नै देबो हम आई त गेते पची पोता कनी रही है ने पचका देबो त ए तोरा ने सटका देबो कहलकै कहलकै आबै छियो घरे। हां त जा ना हम केकरो डराइ छी से छोरा वाला ने छी हम हमर पोता ढिचिम ढिचिम मारतो मेरे पोता। नो गेली my बौआ के छोर उर सब टूट गेल छल हमरा बेटा के दूध देकर। बेटा हमर दूध के कोनो बाजल बात नहीं हमरा बात जल्दी तो गए कथी कनका देखी ना कता गेलै लाका भगले से हमरा बेसी दिमाग नहीं खराब कर जो अपने खोज कर हमरा कथी कहै छै। देखै छी केना करी पीत सब एकरो नहीं भीड़ रहतै पता रावण सवार भेल खाली अपने रहतै खेलबै लोक के मने नहीं खेलबक के। आ हम पप्पू के बचाबो नहीं करबै जखना खेलबै खेलै। देखियो ना हम कहले जाए घरे अभी आज कोई नहीं जाए लागी त नहीं जा बैठल रहै केला जाइबा केला बैठ दीदी वना हम कहलिए जाए लेकिन भिनाज रोके त हम कथी करिया? रोके हो तो रुक जा काम धंधा तो छो नहीं घर पर काम है तो बहुते दीदी पिता के बजै छी त पिता के नहीं बाजू जब काम धंधा छो होइया त आइले तू बैठ के कथी करबा भ गेली कनका दिन के नचला गइला आब जान जीजा के चले बोलू सनेस पारी बना देबो ना तब जइहा बोलू। हे गोर लगी छो कनिया हमरा बुते अखनी उ सब नहीं होतो तू हमरा देखते छा अखन तक केहन हालात होब आ ओते गर्मी में हम सकबै तै दुआरे हम कहै छी हमरा बस के बात अखनी नहीं हो जेबा त ढोआ करी देबो गोर लगाए और कपड़ा अपन कीन ले। ठीक है तो ये मामी ये जाए ना त हमरो लचन देखी त तू कथी कर जेबी बेटी गया आब करे रहू हम ये गाय पप्पू के हमरा भीड़ ही दै है अपने भीड़ ही है। ए देखी छो छोरा के केकरो नहीं भीड़ दै छै पीत सब छोरी तो खन खन करी धोआ दै छियो भाड़ा लागी आ सीधा घरे होती तो हम 10 दिन रहबे करै छी। दीदी हमरा लहै ढोआ अपने हम अपने भाड़ा तीर लेबै क्या अहाँ सब मात्र नीक से रहू बुझलियै? लू तो हमार सामान सब सहित हम जाइ छी सहित दै छियो साँझ पानि बुढ़िया अखनी तक ले अइलै हमर बेटा के लऽ कऽ छोरा के ओते भूख लाग लागल ना सहित दै छियो। रूपचन रे रूपचन घर में नहीं छ की? रूपचन रे नहीं छ घर में? देखी कहाँ है के छोरा कैला एना बजै छ कनिया? अब नहीं ही घर में त कथी कहिए हम घर में घर ता कनिया ई धर 5 ल कथी के पैसा है। और छोरा के छठियार में नहीं गेल रहियै तो कहाँ देने रहियै बौआ के कपड़ा लता कीन दी है त 500 में हाँ हाँ कीन देबै। दीदी हम जाइ छी एकरा कैला भेजै छौ ओते सबेरे त हम अहिया रह जाब आब कनी दिन रही त का छोड़ जाय अच्छा ल कैला हमरा झाड़ू लगा देले गए? हमरा दिमाग नहीं हम बच्चा छी तोरा ना दिमाग बाहर त साइड भ जाय है। हमरा लग विश्वास अथी नहीं कर दे हटा ना तो ना छोड़ दे छम किया जोर गिरो धोको ना कर छै एक बेर ओना करा कर छान के बता छी का गोर लग जाय मामी हम नहीं करब तोरा ओहने ना तोरा आइ हम साँझ में ओते नीक से जइया घरे पूछ के फोन करी हेती हेती दीदी लो जाइ छी छम किया कथी जाइ छी हम कि ना? बाय बाय फट दबो ढौआ राखली फट दबो ढौआ राखली केना तेरा हमरा रखी छ तू ला ना बौआ के कपड़ा किन दिला। बौआ के कपड़ा किना के हमरा दही आइला ने के पप्पू के लागी पप्पू के लागी दादा ना भगलक नहीं भगले ऐसा हमरे चिन्ह कोना पप्पू के देखी त सब चिन्हबे नहीं करै छी। ना। ओइ तू बुढ़िया त मांग लिए छड़ा के ना ना। हाँ हाँ हटे सा। बड़े छतर भगल तू बहुत बुझबे कि नहीं बुझबे? नहीं बुझबे। छाड़ो नहीं कर, नहीं कर काम तू जो मार बोल। ए ए ना कर सकत हम नहीं करबू काम।